कहै छै कतेक बापके घरसँ कतेक दहेज अनलकै हँ, की अनलकै। हम नौकरानी छी। हाँ, निकलि क्या गेलहुँ। हुआ? हाँ। किस बात के लिए चिल्ला रही है? आई बात काम के खाली लिए- अकेले करते हो, मैं भी तो करती हूँ ना। तो मैं भी की चिल्लाऊँ काम अकेले करै से छियै? तो चलेगा क्या? आ, की काम करै छियै? आज जैसे हाँ? जितना आप करते हो उतना मैं भी करती हूँ। किछो नहि करै छियै, बुझलहुँ आप भी ने? करते हो सारा काम, हाँ। मैं कुछ नहीं की करती हूँ। करै छियै? दूगो बर्तन बासन धो दै छियै। हाँ। हाँ अपन तो ओछाइन आप बिछाइन अगर झाड़ै झाड़ू उड़ू फिरै लगाते छियै। तो मैं बर्तन वर्तन धो देती, बराबर ही ना काम करते की हैं। बराबरी? एना नहि आब चलै वाला यऽ, बुझलहुँ ने? बैसारीमे फिर बुझलहुँ कैसे चलने वाला है? हाँ, तऽ सएह कहियो काम कऽ कऽ आनि कऽ देत। मैं बैसारी मैं अपने पति को कहती हूँ काम धाम करने के लिए, वो तो तो क्या कहता है कि नहीं मेरा भाई तो दे ही रहा है, तुम्हें क्या दिक्कत, क्या अच्छा चीज़ का मतलब दिक्कत? भैया कर्जा तो हमें- खेलियै? हाँ, हम- भैंसुर कर्जा खेलियै अहाँ सबके? हम किसका कर्जा खाए हैं? कथी तो हम का- सुनेंगे? हाँ, तऽ किया नहि सुनबै? सुनऽ पड़त। क्यों सुनूं मैं बुझलहुँ अभी? ने? सुनऽ पड़त। अहाँ सब जे सुनने दुनू पड़ेगा। सैं बोझ एके ढाठी जे सीख लेलहुँ ने, से नहि चलै वला। ये बुझलहुँ सब ने? काम धाम करने की बात कहना हो ना तो आप मेरे पति को कहिए, हाँ, तऽ अहाँ कहियौ। क्योंकि हम वो किया शादी कहब? करके लाया मुझे। अहाँ कहियौ ने, बड लव मैरिज केने रहियै दुनू। अहाँ हमें कहियौ। बताओ तो हाँ? मैं करती भी नहीं हमरा शादी। संगे मुँह नहि लगाउ, ठीक छै ने? हमरा संगे लव मैरिज मुँह का नहि यही लगाउ नतीजा जादा। होता है ना, तो मैं शादी करती ही हाँ, तऽ नहीं। हमरा संग कहि हमें रहल क्या छी, हमरा पता संग था? मुँह नहि लगाउ एखन, बुझलहुँ ने? खाली दुनू सब खाली गाले जाइए से नहि आब चलैवला। बहुते दिन बर्दाश्त केलहुँ, बहुते दिन देखलहुँ। भरि दिन खाली फोन चलबैत रहै छियै महाराज। भरि दिन खाली फोन चलाते तो सारा काम आप ही कहि रहल करते हो। छी। ए दरभंगा वाली। आइ आइयो। भौजी, कथी के हल्ला होई? घर वाली पहिले सम्हारि। मैं भी काम करती हूँ। घर वाली तुम्हारी भाई दीदी फोन भी काम चलबैत करती है, रहैए। लेकिन हाँ? कहता है कि मैं कोई काम ही नहीं करती हूँ। की करैया यौ? दूगो बर्तन धो दैया। हाँ। तऽ ओहो तऽ काम करे और भाभी। तुम काम उम नहीं करते आइ तो वो भी सुनू, बात मुझे ही बड़ सुनाता बहूके है। पक्ष लै वाला छी, ओहो जे एहिमे काम बहूके करैया। पक्ष की लेबै? नहि नहि, बहूके जे बड़ पक्ष लै छी ने, काम धाम अहूँ नहि करै छियै। हँ, हमर घरवला तऽ अहाँके कर्जा खेने गेल कमे कमे खुआएत से। काम नहि करै छै भैया तऽ आइ तक हमरा बोलबे नहि करे। हँ, अहाँ तऽ की बोलै छी? भैया नहि बाजल हन ने, तऽ आइ हम कहि रहल छी, बुझलहुँ? अपन बहूके लऽ कऽ जाउ। नहीं, कत्ता ऐसे चल कैसे जाएगा? चले जत्ता जाओगे? जाए। हिस्सा दे जत्ता दो। जाए। कौन जितना हिस्सा हिस्सा? हिस्सा दे दो, वो कोन हिस्सा बेच हिस्सा? के कोई काम धाम कर कथी लेगा। हिस्सा? से देने छलै एगो रुपैआ, एगो रुपैआ देने छल से पुछियो से सामने लेकिन में ठाढ़ यौ। इसका हिस्सा है कि नहीं है? एगो दे, हिस्सा एक नहीं रुपया मिलल। दे कि ना दे? अहाँ एगो सब की हिस्सा टाँय नहि। टाँय खाली करै छी झगड़ा लड़ाई अपने में अपने। करब नहि टेंटाइ, अपन घर वाली भैया तऽ आइ तक बोलबे नहि करे है। तऽ भैया नहि कहत की? भाई भैया कहत तखन अहाँ करबै? भैया कर्जा खेने हम सबके? हाँ? हमर कर्जा किया खैतै? सएह तऽ कहै छी जे अहाँके एतेक दिनसँ बैसा कऽ खुआबैया। हाँ, तो अपना क्या पसंद उसे से बियाह उसे केलहुँ? नहीं बैठा के खिलाने से पूरा हिस्सा ले लोगे घर क्या? वाली के मुँह ना बंद करा लिअ, ठीक छै ने? नहि तऽ जे नहि से भऽ जायत घरमे। तुम चुप रहो। बड़का नाटक हैत। ना तुम काम करते हो ना ना। कुछ करते हो, खाली पीना बात बड़का खाली बोली नाटक सुनाते मत बोलो। रहते हो। आज बैठ के नहीं रहते तो ये बात सुननी ही नहीं पड़ता। हँ, तऽ अइ एते काम करबै दादा गै, बोल ने। मौकी एते जे बात लागै छौ ने हमर, तऽ बुझबो ना अलग अलग हो जाएंगे तो हिस्सा दे दो ना, हिस्सा घर अखने के। दऽ बंटवारा करो। अखने दऽ देबै। और नहीं क्या रुपया देने छौ? चुप ना, मुँह लगाबै छी। तो आपकी भाभी कैसे बोल रही है अलग हो जाओ? कै गो रुपया देने छौ घर वाला घर बनेबो से कही ने। है भाभी है। आ की है? हाँ, कै गो रुपया देने छियै बड़ घर वाले हिस्सा लेत? कै गो रुपया देने छियै? हम नहि देने छी, हमर माय बाप तऽ लगाइन है ना। कोन माय बाप? अहाँके माय बाप के कथी सामने हमर नहि माय छै बाप घर मरि गेलै के। तऽ कथी? ओ छल जे माँ बाप घर हिस्सा छल भी नहीं दिया खपरा तो क्या वाला। भाई को हिस्सा देना हाँ? नहीं चाहिए? जे खपरा वाला घर छल ओहिमे माय बाप लगेने छलै, एहि घरमे नहि लगेने यऽ माय बाप, बुझलहुँ ने? तऽ घर कहिया बनलै? मम्मी पप्पा जब छलै तऽ ओएह अच्छा समय मे ना बनलै। अहाँ मतलब अहाँ हमरा गुल खिलाबै छी? हाँ, हमरे गुल खिलाबै छी अहाँ? तऽ यौ हमे हिस्सा होतै ने हमर? कोनो हिस्सा अखन नहि देब। एतेक दिन से बैसा के खुआबै से कथी के? तो उसी में हिस्सा खत्म हो गया क्या? बैठा के खिलाने से माय हिस्सा बाप खत्म हो आबै गया? ऊपर सब खुआबै के लेल। देखियौ, बुड़बक समझ के हमरा ठकियौ हाँ, नहि, कहि तऽ दै सएह तऽ छी। कहि रहल छी तऽ हाँ। बुड़बक समझ के एतेक समझदार छी ने तऽ जाउ घरवाली के लऽ कऽ, घरवाली के लऽ कऽ घरवाली के जाउ। कतऽ ले जेबै? बुझलहुँ? हमर जतऽ लऽ कऽ जाउ। घर यहाँ है तऽ कतऽ ले जेबै? जतऽ लऽ कऽ जाय तऽ अहाँ कतऽ नहि जेबै। तऽ अहाँ जते एते दिन से खेलियै हन, एक एकटा रुपैआ दऽ दियौ बाँटि कऽ, ठीक छै ने? जोड़ि कऽ दऽ दियौ एक एकटा रुपैआ, ताहिके बाद अहाँ एको हिस्सा रुपया नहि। हाँ तो हिस्सा नहीं पहले दे दो। भैया आबे ने तब नहीं हम दे। बताबै छी हाँ, अहाँके। की बतेबै? की एते दिन तऽ भैया नहि बोलै की छलै। करबै? अहें भैया के बुझाय चढ़ै सएह तऽ की करबै? हँ, चढ़ेबै ने अहाँ घरवाली? चढ़ायत अहाँके? हँ, अहाँ घरवाली लऽ कऽ कुदबै? हँ, आ हम नहि कुदी? अहाँ सब आइ जे अहाँ घरवाली के अनलियै कतऽ कहाँ से, से अहाँके घरवाली एहिमे एते घरवाली के लेके की ठीक छै कुदबै? ने? आँय? घरवाली को यहाँ बीच में बदनामी मत करो। हाँ। घरवाली को काम के लिए तो बदनाम ज्यादा कर ही बाजू रही हो। मत, ज्यादा बाजू हम नहि, ज्यादा अहाँ एते मुँह नहि लगायब, समझलियै? आबे भैया राति में हम मुँह से तब मुँह हम नहि लगायब। हाँ। हम मुँह से मुँह नहि लगायब। ए, चलू ये बुझलहुँ चलू ने? तो भैया आपसे आबे नहीं तब छो हम लगाना, बतबै मैं छी। भी नहीं चाह रही हूँ। भौजी हाँ। आजकल ना बहुत बोले लगलै। हाँ, नहि समझलियै? बाजब नहि, जते चुप बैठ के रहब तते खाय लगलै अथी ताहि रहब। लेल। हाँ, किया बैस के खेबै? भैया के कमाइ बैस खाइ के- छी। भैया के छी? बाप भैया के हमरा को खुआएत? बड़ भैया है ना। भैये जन्मेने छल भैया के हमरा को अहाँ से खुआएत? तऽ मुँह लगानी हाँ, नहि लगाबू। आबे है हमरा भैया से। तब हम कहै नहि छी। लगाबू, हमहूँ नहि आबे चाहै है छी। तब हम कहै छी। हमर तऽ घरवला हमरा नहि कहै छै, ताहि दुआरे दुनू घुसि गेल घरमे। आइयो एक बात अहाँ कहू तऽ, आइ घरमे मतलब रहैके छै कि नहि रहैके छै हमरा अहाँके कतहु भागि जाइए की भऽ हँ? गेलै? ओहि मौगीके अखन हम कहलियै हँ जे भरि दिन अहाँ जे मोबाइल चलबैत रहै छियै हँ कनियाँके? हँ घरक कोनो काम काज किछो नहि करै छै दूगो बर्तन एना धोइ दै छै आ बस पड़ल रहै छै की करबै आब बुझै छै सब बात की अहाँ बुझै करबै छियै। नहि? सएह लूरि हम तूरि छैहे कहलियै हँ नहि। बजाय कऽ। माय बाप हँ? सिखेने नहि छै अपन भाषा तऽ सिखेने हँ तऽ नहि छै भाषा माय नहि बाप। सिखेने छै सएह ने हम कहलियै हँ जे अहाँ काम काज करबै कि नहि करबै हँ ओ मौगी चढ़ल बढ़ल बात करैया आ तखन ओ छौड़ाके जे कहलियै अरे, हँ तऽ अहाँ बड़का दियादनी छियै बुझलियै तऽ बड़का दियादनी छियै तऽ सब दिन अहाँ बैसे नहि रहबै अपना माथ परमे तऽ छोट छोट बात के लेल झगड़ा करबै छोट छोट बात छोट झगड़ा बात के करै लेल छी झगड़ा करबै अखन ई मौगी अहाँ घरमे घुसल धीरे यऽ बाजू। हँ धीरे बाजै छी अखन ई मौगी अहाँ घरमे मौगीके कोचामे बैसल यऽ हँ छै घरमे तऽ घरेमे छै हम जे कहलियै हँ जे शान्त काम रहू, धाम हम नहि बात करबै करै छी। शान्त की कते रहियौ अहाँ लायक इएह हाल भेल छै घर तऽ भायके छोड़ि ठीक छै दियै, ने हैं? नहि तऽ भायके सब दिन छोड़ि भए दियै। भागो को लऽ लिअ उड़ैत उड़ल फिरू बुझलहुँ ने बहुत ज्यादा बजै उड़ल छी, फिरू बुझलहुँ। बहुत ज्यादा बजै छी माय हँ बाप तऽ छैहे नहि हँ तऽ माय आइ बाप काल्हि जे नहि बुझबे छै करै छै छड़ा तऽ देन कहिए तहन नहि कहैया हिस्सा दियौ तऽ दियौ हिस्सा घर सा जमीन से हिस्सा बैठ कतऽ से दऽ देबै? कहैया हिस्सा दियौ कहैया घर हमही बनेने छी जमीन हमही खरीदने छी तऽ सब दियौ चीज उएह के। हँ तऽ दियौ सोर करियौ अच्छा, रे। घरे मे सोर करियौ सोर करियौ धीरे बाजै छी बैस सोर करियौ हँ भैया आइ 9 के 9 6 के 6 नहि हेतै तऽ हमे तक हम नहि रहबै घरमे। बैस तऽ आइ हम नहि रहबै घरमे। कथी कथी सुनै छियै बात कुछो नहि छोटकी से भौजी लड़ै छलै की लड़ै छलियै यौ तऽ की तू लड़ै अपना छलियै बहूके बता नहि हँ? सकै छी समझा नहि सकै छी बतबै तऽ काम काज छियै। करै समझा नहि छलियै, करै छै खराब तू होइ छलियै। बैसल हमर गुस्सा गुस्सा में बोल देलियै मतलब गुस्सा में एकरे टा गुस्सा भऽ गेलै हँ हँ एकरे टा गुस्सा भऽ गेलै भौजी के गुस्सा आबै छै हमहूँ मारि देबो अखने जे छै फेर जे छै तू कहबी जे छै एना सर समाज के कभी एकर जे जे बहू कहतै से सही करतै आब कहिया तक नहि, बैसल हमरे रहबै भरोसे बता? छै आब तऽ अथी। बियाह करबै ने आब करबै तोरा कहने रहियो अपना लाज लिहाज पसंद तऽ से कोनो करे छै नहि मौगिया के हँ इहो होइ छै जे बड़का काम बात करै तऽ ओतऽ जाके नहि बैसी आइ एलियै ने हाँ? तब आपके भाभी आ बातें दुनू सुन के झगड़ा आना करै पड़ा। छलै तऽ बड़का बात करै छै तऽ आबि कऽ गिरथे जकाँ बैस रहलै बैस रहलै गिरथे जकाँ हँ? आप लोग की बात आपका बात सुन के आना पड़ा सुनै छियै ने हमर बात सुन कऽ शान्त अरे रहो मौगी मेहरा तू तुम्हारा सबटा बोला बड़का बात क्या करै तुम्हारे छै। घर में कुछ भी बोलेगा तू सबटा जेना सिखाबै बड़का छी। बात करै छै तऽ अहाँके बाजैके की अधिकार यऽ हँ तऽ कोनो बात नहि छै एकरो इएह इच्छा छै ने जे हमरा बाँटि कऽ दऽ दिअ बाँटि कऽ कतऽ से ठीक देबै? छै भैया नहि देख हम गुस्सा में बोल देलियै गुस्सामे एतेक दिन जे खुएलियै से कहियो बाँटि कऽ दऽ देब काम धन्धा जोड़ि कऽ दऽ करबै देब ठीक छै काम ने धन्धा करबै। हमरा नहि चलै वला छै घिन वाला बात भौजी बोले छलै एहि लेल हम गुस्सा में बोल कहबे देलियै करतौ ने ज्यादा दीदी फिर दीदी क्यों हाँ? बोला कि घर से निकल जाओ हँ दोनों हमरा दोनों मियाँ बीवी घर से निकल जाओ कहबो ये ने। कौन सा बात हो कि घर से ही निकल जाओ कहबो सएह ने। तऽ कहै नहि छियै हाँ? जे कमेतै धमेतै नहि आब तऽ बियाह दान भेलै हे, तू चुप ना गेल। काम काज नहि करतै तऽ हमरा हम आब ककरो तुमको नौकर शर्म नहि आना छी। चाहिए कते भैया भैया से मुँह लगेबी हम आब ककरो नौकर नहि छियै जे हम ककरो कहब भैया भौजाइ नहि चाहै छियौ ठीक छै घर ने, बसाबऽ बस के भऽ छौ तऽ गेलै। काम धन्धा करी आ कनियो के कहि दै जे छै कोनो काम करतै हैं कनियो तऽ काम करते हाय, रहे की काम कथी काम करैया करै छौ? की काम करैया हँ वएह सब दूगो कुछ काम बर्तन आदमी हम अथी धीरे बाजै छियै तऽ धीरे हँ, बाजू ने। धीरे दोसर हँ तऽ के सुनऽ सुनाबऽ दियौ चाहै छियै। बहुते लोक हमरा नहि झाँपै के बहुत छै नहि नहि छै झाँपै जे होइ जाइ छला ठीक छै सेहो ने मिट्टी में चलि झाँपै वाली नहि बुझलु छियै जे होइ जाइ छला सेहो मिट्टी में हँ चलि जाय हम दऽ केकरा देलहुँ गलती करतै हमरे अहाँके हम दऽ देलहुँ हँ तऽ कोनो बात नहि देखा जा, भैया। एकरा सब कऽ धऽ कऽ हम नहि खुएबै हम सब बापक नौकर नहि छियै अरे ठीके बात कहै छै बुझली बजै छौ तऽ कभी बजै छै हैं भौजी मायके तुल्य होइ छै हैं आइ माय बाप तऽ हमहूँ तऽ मने करै छियै माने तू काम धंधा करबी कि नहि करबी आब करबै हमहूँ काम धंधा कहिया करबी बता आब करबै काल्हि से हमहूँ चलि जेबै आब की तू वाला करियै बात करै छै कमाइएके चक्करमे तऽ होइए झगड़ा आइ तोहूँ दूटा रुपया कमेबी हमहूँ दूटा रुपया कमेबै तऽ देखी कतऽ से कतऽ जाइ छियै घर आगे बढ़तै से सोचै छिही तू हैं अरे हम तऽ वही सोचै छलियै कि हमर भैया कमेबे करै तऽ हमरा कमाके की होतै हँ तू हँ तू कैला कमेबे तू कैला कमेबे बुझल तू बैसल रह कनियाके गोद कोरामे कोई बात नहीं हम हमहूँ जेबै काल्हि से काम करब कनियो से बात सुनै छियै भौजियो से काल्हि बात सुनै कनिया छियै के तोरो से हम बेचारा बात मोने सुनै छियै। लगेतै केतबो छै तऽ तू बड़की अच्छा हम दियादनी छै कहि देबै क्यूंकि माय दाखिल होए ने है हाँ, देखभाल के करतै आब मारबे करतौ पिटबे कर सर समाज तो नहि तऽ हँसैत रहै छै बुझलियै कोई बात नहीं आब हम हमहूँ जेबै काल्हि से कोई